गत वर्ष चालू आर्थिक वर्ष 2075-76 के लेल कहैत संघीय सरकार प्रदेश नंबर 2 सरकार के लेल 28 अर्ब बजेट विनियोजन केने छल। गत वर्षे प्रदेश सरकार बनौने मध्यकालीन चालू योजना में आगामी आर्थिक वर्ष अर्थात 2076-77 के लेल संघीय सरकार से 31 अरब बजेट मांग करबाक उल्लेख केने प्रदेश नंबर 2 सरकार के संघीय सरकार एहि बेर मात्रे 17.5 अरब सहित के बजेट के प्रतिबद्धता पत्र थमा देने अछि। अब गत वर्ष 28 अर्ब चान्सुनको रकममा बजेट आएको थियो अनि यो वर्षलाई त्यसमा उल्लेख भएअनुसार 31 अर्बको हामीले हाराहारीमा अब बजेट ल्याउने चाहिँ तयारी गरिराखेका छौँ। अब त्यसमा थोरै तलमाथि पर्न सक्छ र केन्द्र सरकारबाट, सङ्घीय सरकार भनौँ, उहाँबाट चाहिँ 17.5 अर्बको प्रतिबद्धता पत्र चाहिँ प्राप्त भइसकेको अवस्था छ र जुन 13.5 अर्ब पैसा हामी कहाँ अपुग छ र त्यो पैसा चाहिँ कहाँबाट फुलफिलमेन्ट गर्ने सम्बन्धमा सङ्घीय सरकारको बजेट आइसकेपछि सो बजेटमा चाहिँ हामीलाई प्राप्त हुने सम्पूरक अनुदान, सशर्त अनुदान, विशेष अनुदान र हामीले आन्तरिक स्रोतबाट कति रकम जुटाउन सक्छौँ त्यसबाट चाहिँ थाहा हुन्छ र आन्तरिक स्रोत यही प्रदेश सरकारबाट चाहिँ हामीले अनुमान गर्ने हो। प्रदेश नंबर 2 संग संघीय सरकार विभेद केने चर्चा चलि रहल समय में प्राप्त भेल उ प्रतिबद्धता पत्र के बाद प्रदेश में और असंतुष्टि बढ़ैत जा रहल अछि। जनकपुर धाम में संघीय संसद प्रतिनिधि सभा के अर्थ समिति आयोजना केने आर्थिक वर्ष 2076-77 के पूर्व बजेट छलफल कार्यक्रम में प्रदेशक जनप्रतिनिधि लोकनि जनसंख्या के आधार में बजेट विनियोजन कर संघीय सरकार संग मांग केलनि अछि। अपने के केंद्र सरकार 76% बजट रखले छै, मगर प्रदेश सरकार और स्थानीय सरकार में कम बजट देले छै। जहाँ के जनसंख्या अपने 2 नंबर प्रदेश में 54 लाख जनसंख्या है, मगर वहाँ बजट की देले है, वहाँ के 16 अरब मात्र देले है। अब 6 नंबर प्रदेश में अपने 11 लाख जनसंख्या है, वहाँ 15 अरब बजट देले है कि जहाँ जनसंख्या आधार पर कम बजट है, जहाँ बेसी जनसंख्या ओकरा बजट कम है। जब बजट न रहते तो यहाँ पूर्वाधार और कृषि और शिक्षा कुछ में विकास न होते। अपने सभापति जी से हम आग्रह करे चाहे छी कि बजट के विनियोजन ठीक ढंग से भूगोल और जनसंख्या के आधार पर करे पड़ते। 54 लाख जनसंख्या भेल प्रदेश नंबर 2 के 16-17 अर्ब आ मात्रे 11 लाख जनसंख्या भेल प्रदेश 6 के समेत 15 अर्ब बजेट छुट्यौनाइ विभेद के एकटा नमूना रहल प्रदेश सभा सदस्य नीरा कुमारी शाह के आरोप छलनि। जनकपुर धाम उप महानगरपालिकाक उप प्रमुख रीता झा जनकपुर धाम फोहर भ गेल, स्थानीय सरकार अयला के बाद समेत जनकपुर धाम सफा होबऽ नहि सकल कहब, मुदा जनकपुर धाम के जनसंख्या आ एतऽ आगंतुक के चाप के आधार में बजेट नहि छुटिया देब परंपरा सँ समस्या भऽ रहल धारणा रखै छथि। संघ सरकार अहाँके की केने अइ कि सबसे बड़का कर्णाली प्रदेश आ 2 नंबर प्रदेश के एकेटा दायरा में रखने, ओकरो ओतबे बजट दै छियै, हमरो सबके 2 नंबर प्रदेश में ओतबे बजट दै। जनसंख्या के आधार पर बजट देबऽ के चाही, ओना नहि दऽ कऽ ई अहाँके एकटा मनोमानी जगह बजट दऽ रहल अइ, सबके बराबर बजट। ओहिठाम जनसंख्या बहुत कम छै, हमसब एहिठाम बहुत ज्यादा छी, ताहि लऽ कऽ हमसब जनसंख्या के आधार पर बजट चाही से हम मांग केलियै। आ दोसर संघ सरकार अहाँके टी वी हमरा सब लग धऽ देने, रिमोट ओ अपने रखने, ताहिके लेल सबसँ पहिने आत्मनिर्णयके अधिकार अपन स्वायत्ता हमरा सबके चाही। कमसँ कम स्थानीय सरकार अहाँ कऽ रहल छी तऽ सरकारके अनुमति होबऽ पड़तै, हमसब अपन निर्णय कऽ सकी, हम अपन सब कर्मचारी राखि सकी, कर्मचारी अनुसार हमसब काम करा सकी। देखियौ सबसँ बड़का विलम्ब की एहिठाम छै कि हमरा सबके बजट ई सब कहै छथिन हमसब काटि देब, जबकि एहिठाम 2 नंबर प्रदेशमे 6 महीना बाद चुनाव भेलैए आ ई सब बजट काटिके हमरा सबके पठेलक। ताहि लऽ कऽ हम हुनका सबके विरोध केलियै, कहलियै कि अहाँ हमरा सबके कर्मचारी पठाउ, समयमे ई सब कर्मचारी नहि पठबै छथिन आ हमसब काम नहि, कर्मचारीके चलते काम नहि कऽ सकै छी, ई सब बजट हमरा सबके कटै छथिन, ताहि लऽ कऽ हम एहि बातके हुनका रखलियै। उचित सिंचाई क प्रदेश नंबर 2 के कृषि में क्रांति कर सकल गेल त देश के चलाबऽ सक जोकर उत्पादन एतऽ कयल जा सकबाक संभावना रहल कहैत प्रदेश सभा सदस्य किशोरी शाह कमल प्रदेश नंबर 2 के जनसंख्या के आधार में कृषि आ सिंचाई के प्राथमिकता में राखि कऽ बजट छुटियाबऽ पड़बाक धारणा रखलनि। सुनकोशी डाइभर्सन कमला, सुनकोशी डाइभर्सन मरिन बागमती, यो आइदियो भने उत्तरी भेग अहिले पनि सुक्खा समयमा खानेपानीको अभाव छ, खानेपानी बाहिरबाट ल्याउनु पर्ने हुन्छ र सिँचाइको पनि व्यवस्थापन हुन्छ र खानेपानीको पनि त्यसले गर्दाखेरि त्यो व्यवस्थापन हुन्छ। इनारहरू अहिले सुकिरहेछ, त्यो प्रोजेक्ट आयो भने सबै इनारमा पानी आउँछ र यो 2 नम्बर प्रदेशले बाँकी 6 प्रदेशलाई पनि अन्न पुर्याउन सक्छ सिँचाइको व्यवस्थापन भयो भने। अर्थ समितिक सभापति कृष्ण प्रसाद दाहाल, सदस्य एवं पूर्व अर्थमंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की सहित सम्पूर्ण सदस्य सब सहभागी रहल कार्यक्रम के अधिकांश वक्ता लोकनि जनसंख्या आ संभावना बोकने सिंचाई तहिना कृषि के ध्यान में राखि कऽ प्रदेश नंबर 2 के बजट संघीय सरकार से आबऽ पड़त धारणा रखने छलनि। आगामी नीति तथा कार्यक्रम के तैयारी में रहल प्रदेश सरकार समेत कृषि के पहिल प्राथमिकता में राखि कऽ शिक्षा, स्वास्थ्य आ पूर्वाधार के समेत बजट के मुख्य आकर्षण बनेबाक योजना बनौने अछि। अब बजेटको प्राथमिकतामा कस्तो विषयहरू समेट्ने छ भने खास गरेर हाम्रो प्रदेश नम्बर 2 मा चाहिँ अवसरको रूपमा रहेका कृषि क्षेत्र छन् र कृषि क्षेत्र चाहिँ यहाँको एकदमै आम्दानीको स्रोत भए पनि यथेष्ट हामीले उपयोग गर्न नसकेका अवस्था छ। अब त्यसमा किसानहरूलाई कसरी चाहिँ हामीले बढीभन्दा बढी लाभान्वित चाहिँ तुल्याउन सक्छौँ, उहाँहरूलाई मल बिउ बिजनहरू कसरी चाहिँ अनुदानमा उपलब्ध गराउन सकिन्छ, सिँचाइको कसरी व्यवस्था गर्न सकिन्छ, त्यस्तै अन्य चाहिँ कृषिका पूर्वाधारहरूलाई कसरी गर्न सकिन्छ त्यो छ। दोस्रो हाम्रो शिक्षा र स्वास्थ्यको अवस्था छ। शिक्षा र स्वास्थ्यमा पनि हामीले चाहिँ यहाँको प्रदेश नम्बर 2 को शिक्षालाई कसरी सुधार गर्न सकिन्छ, स्वास्थ्यमाबाट कसरी चाहिँ बढीभन्दा बढी जनतालाई लाभान्वित गर्न सकिन्छ त्यो हिसाबले चाहिँ हामीले बजेट ल्याउँछौँ। त्यस्तै हाम्रो खानेपानीमा छ, सिँचाइ छ गरेर हरेक सेक्टरमा, त्यस्तै पूर्वाधारको सेक्टरमा पनि हामीले चाहिँ अब बाटो निर्माणदेखि पुल पुलेसो निर्माणदेखि चाहिँ त्यसमा गर्नेछौँ र हामीले खास गरेर स्थानीय सरकारले बाट नदोहोरिने गरी हामीले बजेटहरू चाहिँ हिजोको दिनमा हुन नसकेका कार्यहरूलाई चाहिँ पूर्वाधारको रूपमा सडक, त्यस्तै पुल पुलेसोहरू, कुलोहरू होइन त्यता निर्माणतिर हाम्रो बजेट चाहिँ केन्द्रीकृत रहनेछ। संघीय सरकार से अपेक्षा से करीब 14 अर्ब कम बजट के प्रतिबद्धता पत्र पौने प्रदेश नंबर 2 सरकार के मुख्यमंत्री, आर्थिक मामिला तथा योजना मंत्री सहित सचिव आ उपसचिव सब समेत एखन संपूरक अनुदान, सशर्त अनुदान तथा विशेष अनुदान के लेल पहल करब कहैत बाकी रहल बजट रकम आंतरिक स्रोत से समेत जुटाओल जा सके कहैत आर्थिक मामिला तथा योजना राज्य मंत्री के संयोजकत्व में मंत्रालय के सचिव, सदस्य सचिव रह जका प्रादेशिक स्रोत अनुमान समिति के गठन क कऽ गृह काज शुरू करबाक प्रदेश सरकार के योजना अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।